अगर ई बात झूठ निकललो ना तो तोर मुंडी काट के सार फुटबॉल खेलबो से बुझ राख। नहीं मालिक, ओहि दिन हम अपना आँखे से देख लिए, ताहि दुआरे हम कहि देलियै मालिक के। ऊ तो पता लागे जतौ। एगो बात, रास्ता पर जे अबै छलै दूटा जन कथी बतियाइ छलै, ध्यान देलियै? इहे बात कहै छलै। एकर मतलब हमर चर्चा इहे नहि गाँवमे चलि रहल। बौआ, हमे तोरा हाथ जोड़ै छी, तोरे बुते हमर इज्जत बाँच। आब हमर इज्जत इज्जत नहि रहि गेल, जे छै से तूही छै। मालिक टेंशन नहीं लिया, सब काम पूरा करबे हम करब सब काम पूरा। चलो। तोरा पर हमरा पूर्ण रूप से विश्वास है। देख बौआ। जी मालिक। आब जे बात बीत गेलै से बीत गेलै, ई बात ककरो कान में नहीं जाए चाही। तू हमरा एकटा हित बनि के शुद्ध बात कहि देले, हाँ मालिक। ताहिके लेल हम धन्यवाद तोरा दै छी, लेकिन ई बात ककरो कान में नहीं जाए, हमर इज्जत केना समाज में बढ़त ताहि पक्ष में तोरा जाए। उहे दुआरे हम कहली मालिक। अब तोरे हाथ में जस आब जस हो। ओ लड़का वाला जे केना की होतै, कोन ढंग से होतै से तू जान। होतै मालिक, ओकरा तऽ सब किछु फिक्स बुझू भइए गेल। बस अहाँके कहिया दिन मिलैया उ दिन के बात करू आ सीधे लड़का के छेकै के बस। ठीक है, हम तोरा सब फोन द्वारा कहि देबै। होतै? होतै मालिक। जो तू जो, जो। ओ बाबू, ओ आदमी छलैया कि कोनो हैवान छलैया? आइ मालिक नहि रहितै तऽ हमरा बुझाइ छल चिबा जैतै। बाप रे बाप, बहुत डेंजर आदमी छलैया, धनि के ओ मालिक। ओ भगवान, की करू? फोनो एकर लगबै छी, फोनो नहि लगे। लाग जो, लाग जो, लाग जो। दूर तू नहीं। लाग जो, लाग जो, लाग। धत् तेरी के भट। भगवान, कथी कहने होती ओकरा साथे, कथी कहने होते रसीली। मालिक देखियो, ई सब छिलवा देने छी सब। ई कटवाई एना से नहीं होतो। दू दू टेलर माटी रखवा के एकरा सम करबो, बुझलिही, ताकि टेंट एहि जगह व्यवस्था भऽ जाए। कहि देने छी ट्रैक्टर के मालिक, 2 ट्रैक्टर नहीं, 6-7 ट्रैक्टर जते चाही तते लगतै। बाकी रहि गेलै ई गाछ वृक्ष सबके सब एकदम बत्ती उत्ती लगा के चमचमाबऽ के है। लाग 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 फोन लाग। सुन ना, एगो ई बीच में डिस्टर्ब कर दे, बुझले? एकरा ताले साइड में धर। एकरा? हाँ, एकरा गाछ के साइड में धर दही। आ एहि साइड एगो जे छै माने भनसा भात के व्यवस्था जो रहतै से भऽ जेतै, आ ओहि साइड जे छै बराती के लिए स्टेज पर। हाँ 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 लग। होते मालिक होते। हम तो फोन आलो एकटा। केकर फोन? उहे फोन। रुकू अहाँ, रुकू अहाँ। हाँ हेलो हेलो, हाँ हेलो, हाँ रसीली, हाँ हम सुजन बोल। ए साला सुजन रे, तोरा तो एते मार मारबो न साला, सुजन उठा देबो तोरा हम। कतऽ छै बाप के बेटा छै तऽ आ ना गाड़ी आ अइबे। गाछ लेकर बाबू फोन उठा लेलखिन। साला फोन काटि देलकै साला, उहे थोड़ा है ये मालिक। फेर माथा से नहीं गेल हमर। ई राखू, ई राखू। हाँ सुन ना, अब इसमें क्या सुन? कोनो आवेश में नहीं, अब हमरा कुछो नहीं कहू। आइ ओकरा हम घरे जाके चेने से कर देबे हम। स्थिर से काम ले, हिम्मत से काम ले, आवेश में आयला से सब काम खराब। ई बात रसीली के नहीं मालूम हो। छोड़ दी मालिक, अब हम अहाँ की एकटा बात नहीं सुनब। ई सब लात के भूत बात से नहीं माने वाला है, हमरा जाय दियो। ई छौड़ा है मुड़ियल, कहीं किछु कऽ नहीं बैठे, एहन में और बिगड़ जेतै। लेकिन सब तऽ फेर करऽ पड़तै, चाय नाश्ता के व्यवस्था तऽ करऽ पड़तै। काल्हि मेहमान अबै छै, ताले ओ छौड़ा आबै छै, ताले हम चाय नाश्ता के व्यवस्था कऽ दै छी। भैया, कोनो सुजन फोन करैत होतै तऽ बाबू उठा लेतै। नहि, कर लेबै, नहि सेहे तऽ नहि पता है। आ यदि करितो होतै तऽ बाबू बात करैत होतै। बाबू ओकरा घरे गेल होतै तऽ कथी बात करैत होतै? हमरा बियाह बियाह नहि। जे होतै से हमरा बाबू पर हमरा अते विश्वास है कि हमर बाबू कोनो चीज नीके से करतै। ओहि दुआरे हमरा बेसी टेंशन लिए के नहीं है। बस ओकरा लागी बाबू के कह दिए जाइ छियै सरबानी कोट सब सिया देला। आ हम तऽ लहंगा लेबे करबै, कैलाकि हमर सब दिन से शौक है हम लहंगा पहन के अपन ससुरा जेबै, कते नीक लगतै। गई दैया गई, बाजार में सामानो सब में आगि लागल है, लुत्ती जकाँ महग है सीधे। दूर छोड़ दै छियै, सामान अपने बाजार पर लऽ लेबै। कथी भेला? ये अहाँके तऽ किराना के दुकान है ना? हाँ। प्याज केना दै छियै? प्याज के भाव अभी बढ़ि गेलै। अहाँ कथी लए बड़बड़ाइ छियै? ए बढ़ि गेल है। हम देखियौ, एक तऽ हमरा 2-3 दिन से दिमाग कनिका डिस्टर्ब हबा, आ बाजार में गेलियै तऽ कनिका आरो खराब भऽ गेलै। बात अहाँ जनै छियै? कोन बात? हाँ, देबालो के जान होइ है। कथी लए केहन बात है से अहाँ एना कऽ अकचकाइ छी? से पंच काका के मालिक काका? हाँ। तऽ ओकरा ओकर बेटी कहाँ ओकरा जरे फसल है, कथी नाम है दूर वो छड़ा के कथी नाम है गोरका के? केकरा बेटा दिया कहै छी अहाँ? अपना गांव के है? हाँ ये उ नहीं हम दूर कथी नाम अथी सीताराम, सीताराम काका के बेटा नहीं हो, तकरा जरे कहा चक्कर चले है। हम जे सुनली तो हमर तो सीधा मन उड़ गेल। सीताराम के बेटा जरे? हाँ। ई बात हम कथी कहैत रही ओही दिन जब पंचायती भेल रहे तो हम कथी कहली जे आइ उ केने रही ना, एहन कोई कर सके, कोई कर सके है तऽ से नहीं। देखियौ ओहि दिना तऽ हमहूँ सब बड़ बजलियै ओकरा बोंगा पर, ओकरा ओहि छौड़ी पर। आ पंच काका लग बज सकबै कोई ना, तऽ ताहि बात के टेंशन है, गाँव के रीत बिगड़ै है। से बात तऽ बात हेबे करे, लेकिन एकटा बात कहू, आब देखू ओहि दिना तऽ मालिक कते कहै ओकरा जे एकरा उल्टा बान्ह बान्ह तऽ ई कर तऽ गाँव से निकाला कर तऽ कैरखा चूना लगा, आ ओकरे बेटी के एहन बात होतै तऽ कहू आब उ कथी निर्णय करतै से कहू। है निकलू निकलू, अहाँ सबके तऽ कोनो बातो कहनाइ बेकार है। अहाँ पंच काका के हल्का में नहीं लियौ, ओकर अपना घर के बात रहू आ चाहे आन घर के, उ जे निर्णय लै है ना तै पर चलै है। तऽ देखबै ने उहे बात है, तऽ आब अपना में उ कथी निर्णय लै है सेहो अहाँ जाउ देख अहाँ लेब। जाउ, अहाँ के आलू प्याज बेचते बेचते दिमाग सठिया गेल पागल। आब देखियौ ना अहाँके बुझाइए जे हम पागल छी, लेकिन देखियौ अपना पर पड़े है तऽ कतेक दिक्कत होइ निर्णय केनाइ से तऽ आब मालिके काका के बुझेतै। आब देखैत रहियौ ना। गरीबहा घर में कुत्तो पैसे ही तो लोग कहे आदमी पैस लैया, आ धनिकहा घर में आदमी जब पैस लैया तो आब की होतै? गे दीदी गे, हमरा लगिन तऽ मोबाइल नहीं हौ, हमर मोबाइल घर ही हौ, खेला कोनो बात छलू गे? बात तो छली लेकिन टाइम देना गई बहुत जरूरी है। तुम घर चला गे, हम ये रुकै छियौ। रुक दीदी तू अइला, हम चटे गेली, हम चटे लिखिया। हाँ तू रुक। हे भगवान, मोबाइल लऽ कऽ जल्दी जल्दी एतै तऽ कनिको दुइयो बात बात कर लेबै ना तऽ ठीक भऽ जेतै। आब तऽ बियाह होबे करतै, तैयो कैला ने दोसरे टाप के बेचैन बेचैन मोन हो गेलै। दीदी दैया ई छौड़ी ओकरा लग कथी करै है? बाप रे बाप, कहीं जे मालिक देखतै तऽ फेर उल्टा सीधा बात कह लगतै। जाइ छै ओतऽ चुरबै सीधे। कथी कहै छी एतऽ तू गे? नहीं कुछो मामी, ओने आयल छलियै। ठीक छी, अहाँ सब एहि दुआरे रहऽ लगलियै? हाँ, बाबू कहलकै, आब बियाह होतै, ना एहि मोबाइल लऽ कऽ कथी करै छलियै? ओकरा में फोटो देखै छलियै अहाँ। फोटो हमरा पता है, हमरा मोबाइल में एको गो फोटो नहि, हम उड़ा देने छियै। ना एगो छलै ना, हम सब फोटो दुनू इहे इहे करै छी तू, इहे करै छी, हे इहे करै छी। अहाँ तऽ बजबे नहि करू, बुझली ने? निकलू एतऽ से। आ तू मम्मी चल घर चल। हमरा चलते ओकरा के काफी आई। देखियौ अहाँ अपने सबके ओकरा नहि बिगाड़ियौ। अहाँ की कहली? लिअ, हम जकरा से प्यार कर छी तकरा से तऽ हमर बियाहे होबऽ वाला है न, तहन भैया उठलै।